आइ हमरा अङ्गनामे एगो नवका मेजमान आबैवला छै। आइ ओहि मेजमानके बहुते नीकसँ स्वागत करबै। आबैत हेतै गलीमे, देखै छियै आबै छै। हम देखा रहल छी अहाँके, हैया देखियौ, इएह मेजमान छियै। वीडियो बनबै छियै? हँ, वीडियो बनबै छियै। कथी लए? कथी लए? वायरल हेबै। वायरल हेबै? हँ। एना वायरल नहि हेबै। वायरल पर चलि जाउ घुमै लए। बैरज पर? तऽ बैरज पर चलि जेबै तऽ वायरल भए जेबै? हँ। हँ। कथी कहै छै, कहू ने, कथी लए बजेलियै अंगना? कथी लए? इएह मेजमान छियै। नहि नहि, झूठ बजैया। से ई मेजमान की करै छै, भोरे सुति कऽ उठै छै तऽ जाइ छै हगै लए। हगि कऽ आबै छै, हगै लए तऽ जाइ छै आ हगि कऽ मोन होइ छै तऽ गैर धोहै छै आ ताहिसँ नहि होइ छै तऽ छछारियो काटि लै छै। हैट, जेहा से मने बजे ये ई कथी बक ये तोरा हम बजेलियै ना? तब कै दुआरे से बजेलहुँ? कोन काम से काम करियो? हगे मुते वाला बात कर रहे हम पीछे भागिए जाओ तो मत उठेबो। हगै मुतै वाला तऽ अहाँ जे काम करै छियै सएह ने कहै छियै, लोग आरके देखबै छियै। अच्छा, तऽ इएह यानी काम अहाँ करै छियै। अच्छा, यानी कि हमरा अहाँ इज्जत उछालि रहल छियै, सएह ने? तऽ करब की? आइ अहूँके बारेमे हम ऐसे के हम कहलहुँ तऽ बड्ड नीक लगत। हमरा बारेमे अहाँ की कहबै यौ? आब से बुझियौ ने कथी कहब, जेनाकि हमरा अहाँ देखै देखली तब ने अहाँ कहै छियै। हम तऽ अहाँके कए दिन नहि देखै छी, हमरा अहाँ कहियो नहि। कथी ये? कथी? ए, बंद करबै दियौ बहिने, तऽ नया नाटक करे वाला रहै छनि। इएह नाटक तऽ देखबै छियै, पब्लिकके देखेबै, जनताके देखेबै से अहाँ कोन नाटक करै छियै। ए, झूठ बजै ई, बुझलियै कि नहि? एनाहिए हमर हमेशा ओ खाइ कने करे वाला रहै छै जाहिठाम। हँ, ठीक ठीक है, ठीक ठीक इहो बजै छै। ठीक ठीक यऽ तऽ कोनो बात पर बाजि लै छियै। कोनो बात बजली? कथी काम कथी छै? वएह कथी कहै छै, साग गिरली बनबै लए बजली हमरा? हँ। कहलहुँ की, अरिकञ्चन साग छियै तऽ देख लेबै। हे देखियौ, अरिकञ्चन साग छै। ओकरा कहलियै हन कऽ से गैलरी ओहो बनेतै, किया तऽ अहाँ मौगियोवला काम करी, किएकि ई मौगीवला काम करै छै। तऽ अरिकञ्चन सुखा कऽ रखने छियै, कहलियै सिलौट पर देबै, बेसन आर देबै आ कहबै गैलरी बना दै लए, काल्हि चक्कावला सब्जी बनेबै। हँ, यानी कि धोइल धाल मौसरी दालि, यानी सबसँ बड़का बदनाम आदमी हमही छियै गाम घरमे, चुगलखोर। नहि नहि नहि, तऽ जाउ बंद करू बोल जो हम से बजे सबसँ नहि, हम नहि आयब घुरि। नहि आयब बुआ। बजेबो नहि करबै, नहि नहि नहि, नहि। सबसँ नीक अहाँ छियै, जाउ।